अरे लस्सी लस्सी करै छै पेटिया पर का गुर, लस्सी लस्सी करै छै पेटिया पर का गुर, बनबै छी हमला। आय एलै तिला सकराइत राजा खाओ मोरलाई, एलै तिला सकराइत राजा खाओ मोरलाई, एलै तिला सकराइत राजा खाओ मोरलाई। बुझलियै राजा? हाँ हाँ। हाँ, अहें ला हम बेसी कऽ के बना दै छी, आ नहि तो अपना घर में कते परिवार है से नहि जानै छियै। बहुते छै, तें ने बनबऽ पड़ै है बहुते। दियो रे या हमरा पाँच पाँच गो ओकरा दै के या ननद या बियाह शादी केने छी, अपना अपना सासुर में बसै है ननद सब, आ ओकरा ओतऽ अहाँके जाय पड़त। चलि जेबै ने। फुलझरिया के ओतऽ जाय पड़त, जलकुमिया ओतऽ जाय पड़त, और ई बड़की के की नाम है तकरा ओतऽ जाय पड़त। हमरा अपना नैहरा से भेजबै के या ई मुरलाई के। या ने चारि जगह जाय पड़त। हाँ, तऽ सब जगह अहाँ पहुँचा देबै। ठीक। बुझलियै? कहलहुँ हमरा बनबल आबै है ने? हाँ। नीक बने है? बढ़िया बने छै, नमहर नमहर। हाँ, आइ तिला संक्रांति के दिन है, अगर जे हम नहीं बनेबै तऽ लोक सब की कहतै? मौगी संजोगै पर लागल है रुपैआ के, आँय सब हमरा हंसत दूसत। ताहिके चलते अहाँ मुरही आनि देलियै, गुड़ आनि देलियै, आ अपने से हम बना लेलहुँ। ककरा के जायब खुशामद करै लए? आँय, अपने लूरि छै तऽ दोसर के की? हँ, आइ काल्हिमे के आबै ककरा अथी करै लए यौ? के आबै? ककरो कोइ नहि आबै छै बनबै लए जल्दी। राजा जी। हाँ। खा लिअ ने एगो बैस के। लाउ, लाउ। देखै छी। मुँह ताकै छी, बैस के खा लिअ बगलेमे, आ कहू मीठ भेलै कि नहि भेलै, केहन बड़ नीक लागल? छै। नीक बड़ नीक खूब है छै। ने? हाँ। आ देखियौ, आब हम सब किछु के हमरा लुरि भऽ गेल नहि यौ? हाँ। पहिला बार बनेलियै ने, किया तऽ हम आइ तक बनेलहुँ नहि। आइ पहिली बार तिला संक्रान्तिमे अपने से लाइ बनबै छलहुँ। ओना ओ साउस रहै छल हमर, तऽ साउस अपने से पाक बना दै छलै, खाली हमरा बान्हैके रहै छल, आ पाक हमरा नहि बनबल आबै छल। एहिबेर तऽ बेचारी साउसो नहि आयल से सही संग साथ दऽ देत। यौ, घुसुर घुसुर जे खाइ छी, एको बेर बतेलहुँ से केहन लागल अहाँके लाइ? नहि एक लागल? नंबर टेस्टिक लागै छै, एक नंबर टेस्टी। नीक लागल ने? हाँ, टेस्टिक लागै छै। हाँ, खाओ। कनि मुरही आओर लाउ ने कनि। बुझाओ ए मनसा रे, रे पेट गाड़ि तऽ तोहर ठीक नहि रहै कोन। आँय, खाइ छ घुस सीना छेड़ दै छी कतौ जाके। आओर कनि दऽ दिअ ने कनि। बुझाओ। आ पेट दुआरे नहि खेबै? तऽ की? आँय, अरे जतबे पचा ओतबे खाए। बस भऽ गेल। अहाँ जे चाहबै घुस घुस खा के आ कतौ जाके बकोरि दियै, से बकरे वाला काम करब अहाँ? तऽ जाउ ने, कोनो कामो धंधा देखियौ ने। ठीक छै, जाइ छै, आलू पर माटि चढ़ा दै छियै। जाउ ने तऽ। ठीक छै। खाली मर्दाबा बैस के खाय में लागल है, खाय में, कोनो काम धंधा नहीं करे है, कोनो काम धंधा नहीं। आँय, बुझियौ तऽ। बाप रे बाप, तिला संक्रांति में एते खेलू हन राय मुरही से के पेट एते गुड़गुड़ाइए से बाप रो बाप। जाड़ो लागि गेल। एतै बैस रहै छी, कोइ छेबो नहि करै। एतै बैस रहै छी। आब आराम भेल कनि। बाप रे, जाइ छी पोखरिमे पानि छुआ कऽ, कोइ देखत तऽ के बजबो करत। बाप रे बाप। अरे आँय, ई तकबो करे है भगबो करे है, तकबो करे है भगबो करे है। एहिके मतलब हमरा घरसँ कोनो सामान तऽ नहि चोरा लेलक? देखे दी, देखे दी। गे मौगी छा गे, गे मौगिया, घर में जे तू घुसियल रहै छै जे बाज दे, बाज दे या। की भेल यौ? अखनी के आइ नींद रे छै। बाप, गे गे मौगी। की भेल? देख देख, गे देखी। अखनी तुम एक भोरे घर ओर के सबके पोछा केलहुँ हन, आइ तिला संक्रांति के दिन छै, नहा सोना के अखनी केनिया तऽ लाइ लऽ कऽ बैठलियै खाय लए। गे अखने जे उ झूना लाल छड़ा भगले इधर मा है। झूना हम कहली लाल? जे घर में से कोनो सामान चोरा के लऽ के भाग गेलै हन। के दाइ के दाइ? आइ के मतलब है तऽ है के उएह भागल हन एकर की? मतलब जे छै से झुनझुना लैया कोदारि यौ। आँय, ई कुत्ता चटना के बेटा के एको रति लाज शरम भेलै हन जे हो तिला गे, संक्रांति के दिन पगार तऽ देखियौ ओकरे है का। हाँ? परसू खिना लऽ के आयल रहे ओकरा से मांगि कऽ, आँय? उएह व्यस्त तऽ लागल है। आ तिला संक्रांति के दिन में दोसर अंगना में आबि कऽ जे छै से हकतै मुतै ई बंठा बंठी हमरा नाकक दम निकालि देलक हन। एनाहि काल्हि खुना की कहलकै जरलाही वाली काकी अंगना में जाकऽ हेग देलकै रहए। हाँ? ई तऽ नाको दम केने है, एना नहीं माने वाला हो। चल चल ओकरा अंगना हम। ई कोदारि जब तक देबे नहि ओ करबै। राग नहीं देबै तब तक कोनो काज नहीं होतै। हम जे लहा सोना के ये हम गु पोछम। चलू ओहि बंठी के कहै छी किया जे हाँ, बंठा कहा? घर वाला के किया नहि समझलकै। गद्दा गद्दा लाइए मुला जे है बड़ खराबी करे है। एक रत्ती खाए है आ 4 बेर चुचुराबै है। बुझक तऽ की कहिए, पाबनि सन के दिन है ताहि दुआरे। बाप रे बाप, बाप रे, पेटमे ममोड़ देलक खाइत खाइत। बुझक तऽ तिलक संक्रान्तिके दिन है ताहि दुआरे हम खाइयो लेलियै, नहि तऽ नहि खैतियै ई सब चीज। आ से देखा खेलियै एक रत्ती आ गैस बनि गेल। आँय। एक रत्ती नहि आइ छोड़े वाला छै। आइए टेंगराही वाली देख। हाँ, एनाही जे छै लाइ मुरही चूड़ा खाउ दुनू प्राणी आ से के कहियो दोसर के घर अंगना जाकऽ घिनैते एक चोत पार के हाँ। भगतै। आँय? की भेलै माय? की भेलै? आइए टेंगराही वाली लाज शरम एको रत्ती होइयो जे तिला संक्रांति के दिन में ओना के घर दुआर हम सबटा साफ सुथरा केलहुँ, धोइलहुँ मजलहुँ आ से हमरा ओसार पर जाकऽ अहाँके घर वाला छेड़ देलक हन। हे, हमर घर वाला गेलै आलू पर माटि चढ़बै लए कि गेलै दोसर के दर दूरा दरवाजा छेड़ै लए? बच्चा खसै कतऽ हमरा के आँखि में टप्पर छलै बान्हल, आँय? हमरा सामने में हटि कऽ भागल हन। आ नहि तऽ पुत्ता चटनक पोता सब हमरा सैं के नाम लऽ लैया आ कोई कतौ कुछ करे हमरा घर वाला के सुनो, फंसा दै अते जाइए। लपड़ चपड़ हमरा नहि लपड़ बोलू। चपड़ हम नहि, धोचिया सब तऽ लागल है या हमरा घर पर लागल ये, ताहि दुआरे हमरा लए आयल ए, उपरा ए, गेलै। उल्टा ले से एना अहाँके धोचिया, हटि देलकै धोचिया। हमरा घर पर जाकऽ। देख लियौ, धोचिया धोचिया नहि कहू तऽ बहुत खराब बात भऽ हे, जायत। कोथी खराब हेतै? ककरा ने हम की केलियै? आँय, आ हमरा पर में किया झड़क बारे जा जाय है का? तऽ किया एतुका तोरा लोक के वाला झड़क काटी बारे वाला हमरा। जे छै से जाकऽ हमरा हे? छेड़ देलक हन अहाँके घर वाला। आदमी नहि छी अहाँ, आदमी नहि छी। आइए एक तऽ अहाँ घर में जाकऽ हटि गेलै आ कहै है तऽ यहाँ उठल ई देखलखिन, देखलखिन। हाँ, हम हम अपना आँखि से देखलियै। सैया डाही के करती लाज होइ छै? आँय, जे से के जे छै से ते मन बढ़ेने छै। कहि देलहुँ हन पूरा गाँव के हम बैठा के जुर्माना लेब, नहि अगर बात मानबै तऽ। आँय? हाय, छोड़बै हम, छोड़बै। आँय? के दैया, के दैया, हमरा घर वाला के चलो छिचा सही में खराब है। कोन ठीक है, है गो देने हेतै आ झूठो के हम गारि दै छियै दोसरा गोरा के। एना नहि हेतै, बात के चापि दै छियै अते। हाय, कैसे? हम काकी जान गुड़ लेने गुड़ छोड़ब गुड़ करै नहि। छी। आँय? बाबूजी, हाँ। ई देखलखिन अपना आँखि से? के दाइ, हम सुनियौ। अपना आँखि से दुनू आँखि हमर गवाह है। केना बुझलखिन? केना की भेलै, केना केना? हगने रहे, पहिले हगि लेने रहे, बुझलियै? हाँ। हम हगत नहीं देखलियै। देखियौ प्यार हगि में लेने देखियौ, रहे। प्यार देखो, प्यार देखो, प्यार देखो। प्यार तऽ जे लागल छै पूरा गुण लागल है हमर टांग हैया में। देखियौ, हैया हैया अहूँ के अंगना में लागल ले। पूरा थाक लागि गेल हन। हाँ, एना के पैंट पकड़ने है, एना एना हाँ, भरै छै हमर एनाही जत्ता। अहाँके घर वाला भागल हन हमरा अंगना में। हमरा देखियौ जत्ता सात भरै भाई छै। कऽ। हाँ? माय ये कहलियन कि हाँ। अब है गे देलकै तऽ की भऽ गेलै, ओकरा साफ सुथरा कऽ दियौ। बुझियौ, अब बुझियौ। से के हम लाइ कनि खिया देलियै, मुरही खिया देलियै, उएह हमरा बुझाइ है रिएक्शन कऽ गेलै, ताहिके कारण जाके हेक देने हेतै। बज्जर खसै लाइ मुरही अहाँ खियलियै तऽ की अहाँके घर वाला हमरा ओसार पर जाकऽ छेड़लक हन? तऽ हम आइ तिला संक्रांति के दिन में नहा सोना कऽ आ उएह हम जाउ गु पोछै लए। ओना नहि हैत, जते गु पोछाय के जकर लगतै, जकरा केकरो बोलेबै, हाँ। ओकर जे मजदूरी लगतै उ जुर्माना अहाँ दियौ। की कहै छियै माय? अरे छठि में अनैते अभोगिया की केलकै, भूसबा खा लेलकै आ लाल काकी के दरवाजा पर जाके हेक देलकै। हाँ। आ से लाल काकी हमरा से जुर्माना लेलक 350 रुपया जुर्माना। तऽ आब 350 रुपया हाँ। नहि, आब महगा जमाना भऽ गेलै हँ। आब सब चीज के हाँ। रेट बढ़ि गेलै ने। हम अहाँके 500 रुपया से कम नहि लेब। ओनाहितो पेट्रोल के देखै छियै कते महगाई चलि रहलै हँ। आ जल्दी आँय? दिअ। बाप रे, कोई एते हमरा अंगना तऽ की कहतै? बाप रे, एकर घर अंगना कतऽ गेलै हन? ललमुनिया सब अंगना घर के एकरा छरम चढ़ि भेल छै, हैग मुति कऽ रखने छै सब दुसबे उसबे। लाउ 500 रुपया। माय, बेसी बाजौत नहि। आइ हाँ। आबै है से तऽ हम कहै छियै, आ ई 500 कहै रुपया छियै। कहै छै, कहै हाँ, छियै लाउ। ने, तऽ लऽ जाउ। कहै छै फ्री के आबै छै। हे, चलू यौ, एखन चलू। तऽ डर नहि देबै, डर नहि देबै। कहलहुँ की, लोचना के जाओ 500 रुपया दऽ कऽ हाँ। आ ओकरा कहबै जे आबि कऽ गुह पोछि देतै। चल। ला ना, हम अपने ने पोछि देबै 500 रुपया तारी। चलू, चलू। चल। आइ भोगिया आबै है तकर बाद हम बतबै छियै। रे रे बंगा के पोता रे, सुनकी वाला रे, लकवा वाला रे, रे नहीं पचलो तो किया खेला घसर घसर? तो कर के जला खूब कहले। खा ले ला लाई मुरहा लाई, आ तकर बाद जाके दोसरा दरवाजा पर जाके छेद। एते ने लागि गेलै से भाई के फिरो अपने लाइट में। चुप, बात करे है। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, आय अयो तिला संक्रांति के दिन में नहीं अगर पहुंचा तो लाई मुरलाई नहीं खेल करू। आ से देखियो हमरा घर वाला के नहीं पचे छलै, आ तैयो खा लेलकै घसर घसर। आ जाके देखियो डोरबा बाबूजी के दल दूरा पर हाइक के चलि अयलै। आब ओकरा कैला में 500 रुपैआ जुर्माना लागि गेल। आब अहें सब कहियौ तऽ नहि पहुँचे तऽ नहि खाय ने, आ 500 रुपैआ तऽ फालतूमे लागि गेल हमरा जुर्माना।